जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब बहुत नीक होइब। जँ अहाँ सब पी के सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक पहुँचे। ई मैथिली के एकमात्र अहाँके चैनल अछि जाहि पर अहाँके मैथिली से संबंधित सबटा जानकारी देल जायत। तै लऽ कऽ एहि चैनल के अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ और आगू जे मैथिली अनुरागी छथि, मैथिली के लेल ओ चाहै छथि कि हमरा कोनो चैनल भेटै, तऽ हुनका अपन मित्र, भाय, सखा सब लग ई पठा दियौ। तऽ देखियौ, सबसँ पहिने हम जे चर्चा करब ओ अछि पेपर 1 बिहार स्टेट के, जे बिहार स्टेट के जे छै एस टी ई टी के जे छै से आंसर की दऽ देलक। ओना देखल जाय तऽ आंसर कीओ दऽ देलक और कतेक अहाँके राइट या रॉन्ग या ई अहाँके दऽ देने छै, तऽ एहिसँ अहाँ स्वयंके रिजल्ट निकालि सकै छी। और कोन प्रश्न पर चैलेंज करबाक छै ओ सबटा अहाँके पठा देल जायत। ओना जे भी विद्यार्थी लोकनि एग्जाम देने छी, जिनका अपना कट ऑफसँ बेसी निकलि रहल यऽ, हुनका ढेर ढाकी बधाई, शुभकामना। और जिनका कनि 1-2 नंबर कम या बीच बिचौआमे छी, तऽ कोनो बात नहि छै, अहाँ चैलेंज करू, नंबर बढ़बे टा करतै। 82 10 28 8 00 7 ई हमर व्हाट्सएप नंबर अछि, कॉलिंग नंबर सेहो अछि, मुदा पहिने व्हाट्सएप करब, काजक गप करब, तखन कॉलिंग करब। और हमर बी पी एस सी के बैच सेहो चालू भऽ गेल यऽ, तऽ ई स्टेटके जे एग्जाम जिनका निकलि गेल अछि, स्टेटमे देखियौ सीमित सिलेबस छै तऽ निकलि गेलहुँ, बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर। जे बी पी एस सी के बैच लेबऽ चाहै छी तऽ इएह नंबर पर सम्पर्क कऽ कऽ नवका बैचमे ज्वाइन भऽ सकै छी। चलू देखियौ, सबसँ पहिने जे एहिठाम हम बताबी जे एतऽ अहाँके प्रश्न देल गेल अछि। एतऽ देखियौ, अहाँके पहिला प्रश्न जे छै, पहिल प्रश्न अहाँके देल गेल अछि सत्याग्रह केर, कनि हम पैघ कऽ दै छी, सत्याग्रह केर संधि विच्छेद होइत। तऽ एतऽ देखियौ, अहाँके आंसर देल गेल यऽ। एहिमे हरियर अछि, हरियर जे अछि आ ललका जे अछि ओ रॉन्ग अछि, गलत अछि, आ जे हरियर लागल छै ओ सही यऽ। आब ई बिहार बोर्ड अहाँके सेहो मान्य छै सही, और कैंडिडेट की आंसर लगौने छै ओ एहिठाम देल गेल अछि। देखियौ, कैंडिडेटो के अहाँके आंसर जे छै एहि बेर बहुत परिवर्तन कयल गेल अछि, तऽ चूज ऑप्शन अछि सी, यानी कैंडिडेट एहिठाम सी लगौने छै और राइट आंसर सेहो सी छै। तऽ ई अहाँके प्रश्न सही यऽ। कोनो कोनो प्रश्न गलत छै, ओकर उत्तर गलत देल गेल छै, तऽ ओ सबटा हम अहाँके बतायब, बेसी पैघ हम वीडियो नहि करब। तऽ देखियौ, दोसर भऽ गेल अहाँके वैद्यनाथ मिश्र यात्रीके साहित्य अकादमी पुरस्कृत पोथी, तऽ पत्रहीन नग्न गाछ अहाँके भऽ गेल। साहित्य अकादमी से पुरस्कार इएह पोथी पर भेटल छै, तऽ ऑप्शन बी अहाँके सही यऽ और कैंडिडेट अहाँके बी सेहो लगौने छै। ई अहाँके क्वेश्चन I D देल गेल अछि। प्रत्येक प्रश्नके जे छै से 50 टका अहाँके लागत चैलेंज करैके, चैलेंज अहाँ कऽ सकै छी। और मैथिली एकेडमी अपन ग्रुप छै एकटा, अहाँके मैथिली एकेडमी एकटा व्हाट्सएप चैनल छै, व्हाट्सएप ग्रुप छै, टेलीग्राम छै आ फेसबुक पर छै। सबटाके लिंक अहाँके नीचाँमे देल गेल अछि, सबटा लिंकसँ अहाँ जुड़ि कऽ ओतऽ जुड़ि सकै छी। हम मेन ग्रुपमे अहाँ सबके जे छै से एकर चैलेंजके जे छै से साक्ष्य पठा दै छी। प्रत्येक प्रश्नके अहाँके 50 टका लागत, अहाँ चैलेंज कऽ देबनि। एतऽ देखियौ, भाषाके वर्गीकरणक प्रकार अछि, तऽ एहि पर अहाँ चैलेंज कऽ सकै छी। ई प्रश्न हमरा विचारसँ जे छै से ई गलत अछि, ठीक छै। हमरा विचारसँ ई प्रश्न जहाँ धरि हम देख रहल छी ई प्रश्न लगभगमे पिछलो बेर अहाँके प्रश्न गलत पूछल गेल रहै, ओहो बेर प्रश्न ई गलत छै। हमरा विचारसँ ई अहाँके 2 होबाक चाही। बाँकी अहाँ सबके जे लागि रहल यऽ ई सही छै कि गलत छै, तऽ अहाँ कमेंट कऽ सकै छी। ओना आकृति मूलक और जे छै से पारिवारिक मूलक के आधार पर जे छै 2 प्रकार के वर्गीकरण ओकरा करल जा सकै। ओना तऽ भाषा के अनेको विधा, अनेको तर्क पर जे छै से बँटवारा कयल गेल छै। मुदा वर्गीकरण जे देखल जाय तऽ आकृति मूलक आ पारिवारिक मूलक अहाँके बेस्ट अहाँके दूटा हेतै, जेकि ई अहाँके राइट आंसर एकर बी होबाक चाही। तऽ एहि पर अहाँ सब एकरा चैलेंज कऽ सकै छी। एकर साक्ष्य हम अहाँके पठा देब व्हाट्सएप पर, टेलीग्राम पर। चलू, मैथिली पत्रकारिताके इतिहास लिखने छथि, मैथिली पत्रकारिताके इतिहास लिखने छथि। तऽ चलू आब कैंडिडेट वाला तऽ हमरा नहि देखबाक यऽ, आब हमरा मेन अहाँके देखबाक यऽ। तऽ देखियौ एतऽ देखियौ, सबसँ पहिने हम देखल जाय मैथिली पत्रकारिताक इतिहास लिखने छथि तऽ ई चंद्रनाथ मिश्र अमर सही यऽ। अनुकरण सिद्धांत लागू होइत अछि, भाषाक उत्पत्ति इहो सही यऽ। ठीक छै, जे सही छै ओकरा हम आगू बढ़ैत जाइ छी, समय बेसी नहि लगाबैके छै। ठीक छै, पृथ्वी पुत्र प्रथमा धारवाटिका छै, ओना टाइपिंग मिस्टेक छै, ओते नहि देखल जाइ छै। धारावाहिक रूपमे प्रकाशित भेल छल, तऽ ई मिथिला मिहिरमे अहाँके ठीक छै, बहुत बढ़िआँ, बहुत सुन्दर, ई ठीक छै। आब एतऽ देखियौ अहाँके सातम भऽ गेल जयकान्त मिश्रक मैथिली साहित्यक इतिहास प्रकाशित अछि। ठीक छै, तऽ ई साहित्य अकादमी दिल्ली से अछि, इहो अहाँके ठीक यऽ। ठीक छै, आब देखियौ ई सबसँ पहिने जे छै से एहिठाम आठम भऽ गेल अहाँके विश्वक सबसँ प्रसिद्ध भाषा परिवार अछि, भाषा विज्ञान हम पढ़ौने रही, भारत यूरोपीय भारोपीय भाषा अहाँके जे छै ई सबसँ अहाँके जे छै से प्रसिद्ध छै। डी सही यऽ, एहिमे कोनो चेंजिंग नहि। नवम देखियौ, नवम भऽ गेल राष्ट्रीय एकताक महत्व। राष्ट्रीय एकताक महत्व अहाँके लिखने छै तऽ ई कुमार गंगानंद सिंह अछि। ठीक यऽ, जीवन यात्रा अछि, आत्मकथा हरिमोहन झा के छथि। ठीक छै, दसम भऽ गेल। एगारहम देखियौ, एगारहम भऽ गेल उत्तरामे कीचक वधक वर्णन अछि, चतुर्थ सर्गमे अछि, इहो अहाँके ठीक यऽ। मैथिली साहित्यके इतिहासके रचयिता अछि डॉक्टर दुर्गानाथ झा श्रीश, अहाँके सही यऽ। ठीक छै, ई प्रश्न अहाँके ठीक छै। 13 भऽ गेल कृष्ण चरित अछि महाकाव्य, इहो ठीक यऽ। मैथिली भाषा मिथिलामे कतेक लिपिमे लिखल जा सकैए, यानी एखन जे प्रेजेंटमे जे मैथिली भाषा छै ओ देवनागरीमे सेहो लिखल जाइ छै, मिथिलामे सेहो लिखल जाइ छै, मिथिला अक्षरमे सेहो लिखल जाइ छै आ कैथीमे सेहो लिखल जाइ छै। तऽ एकर ऑप्शन अहाँके डी भऽ जायत, सही यऽ। कैंडिडेट सेहो अहाँके डी लगौने छथि। 15 भऽ गेल, बेसी समय नहि लेल जाय ताकि अहूँ सबके समय बर्बाद नहि होय। परिजात हरण नाटकक कथा लेल गेल अछि तऽ ई हरिवंश पुराण से लेल गेल अछि, ऑप्शन ए भऽ जायत, सही यऽ। 16 भऽ गेल सुन्दर संयोग नाटकक नायक थिका तऽ सुन्दर मिश्र अहाँके यानी सुन्दर भऽ गेल, ऑप्शन बी देल गेल अछि, सही यऽ। मैथिली भाषा शास्त्र लिखने छथि तऽ डॉक्टर धीरेन्द्र नाथ मिश्र सही यऽ। माटि के दीप लिखने छथि R C Prasad Singh, option C सही यऽ। 19 भऽ गेल अवहट्ठ भाषामे रचित रचना अछि तऽ कीर्तिलता सही यऽ। 20 भऽ गेल चंद्र रचनावलीमे संकलित कुल पदक संख्या अछि 821 सही यऽ। चंदा झाक मानस के प्रेरित कयलक रामचरित मानस सही यऽ। ठीक छै, ऑप्शन बी भऽ जायत। 22 भऽ गेल इति श्री लिखने छथि उपेंद्र ठाकुर मोहन सही यऽ। बदलि जाइछ घरेटा उपन्यास के अनुवाद केने छथि देवेंद्र झा सही यऽ। 1 खीरा 3 फाँक। आब एतऽ 24 अहाँ सब देखियौ, 24 के देल गेल अछि 1 खीरा 3 फाँक, जेकि बिहार बोर्ड अहाँके ऑप्शन सी मानल गेल अछि, जेकि गलत यऽ। एकर अहाँके उत्तर भऽ जायत ऑप्शन बी, जेकि कैंडिडेट सेहो जे छै से कैंडिडेट जे छै से सेहो अहाँके बी देने छथि, मुदा हिनकर उत्तर जे छै से गलत कऽ देल गेल अछि। तऽ एकर उत्तर अहाँके रामदेव झा हैत, ऑप्शन बी। एकर साक्ष्य अहाँके हम पठा देब। ठीक छै, सही एकर उत्तर भऽ जेतै रामदेव झा। अगिला प्रश्न अछि काव्यम यस्यर्थकृते व्यवहार विदे विवेतरक्षते, ई अहाँके कहल गेल अछि काव्यक प्रयोजनक प्रसंग, ऑप्शन डी भऽ जायत सही। या 26 भऽ गेल उषा हरण नाटक लिखने छथि हर्षनाथ, ऑप्शन सही यऽ। ठीक छै, हर्षनाथ भऽ जायत, ऑप्शन सही छै। राधा विरह लिखने छथि मधुप, काशीकांत मिश्र मधुप, सही यऽ। ज्योतिरीश्वरक समय छल। 28 देख लियौ, 28 के अहाँके ऑप्शन बिहार बोर्ड गलत मानने छनि। ठीक छै, बिहार बोर्ड गलत मानने छथि। एकर भऽ जायत अहाँके हरिसिंह देवक, हरिसिंह देवक अहाँके भऽ जायत, ऑप्शन ए भऽ जायत। तऽ एकर साक्ष्य अहाँके पठा देल जायत, एहिपर अहाँ चैलेंज कऽ सकै छी, एहिपर करू। जे गोटे अहाँ उत्तर ए लगौने छलहुँ आ गलती कऽ देने यऽ तऽ एहिपर अहाँ चैलेंज करू। विमर्श पोथी अछि तऽ आलोचना सही यऽ। 19 भऽ गेल आलोचना सही यऽ। पोखरि इनार समास अछि द्वंद्व, ऑप्शन ए भऽ जायत सही यऽ। 31 देखू, 31 भऽ गेल अतीत, अतीत लिखने छथि तऽ डॉक्टर देखियौ उमानाथ झा यऽ, ई सही यऽ। ठीक छै, आओर ऑप्शन डी अहाँके सही देल गेल अछि। 32 भऽ गेल उपन्यासक पहिल भाग हमरा लग रहब प्रारंभ भेल यानी 2 भागमे विभाजित छै, जाहिमे पहिल भागके नाम अछि रूसल जाइत सुग्गी रानी कथासँ, सही यऽ। भुवन जी के रचना अछि स्मृतिकण, सही यऽ, ऑप्शन डी भऽ गेल। प्रभास कुमार चौधरी के उपन्यास अछि हमरा लग रहब, सही यऽ। 35 भऽ गेल राग तरंगिणी, राग तरंगिणी अहाँके प्रकाशित भेल यऽ तऽ ई अहाँके मैथिली अकादमी पटनासँ, सही यऽ। प्रभास कुमार चौधरी पुरस्कृत छथि साहित्य अकादमीसँ, सही यऽ। 37 देख लियौ, कविपति विद्यापति मति माने जाग गीत जग जगचीत चोराओल पाँतिए या आन, ई अहाँके भऽ गेल गोविन्द दास भजनावलीके अछि, सही यऽ। जाहिमे काव्य गुरु मानै छथि अहाँके विद्यापति के, विद्यापति के मानै छथि गोविन्द दास, अपन काव्य गुरु मानै छथि, सही यऽ। कृष्ण जन्ममे वर्णन अछि कृष्णक, कृष्णक जन्म अछि, ओना तऽ कृष्ण खाली देने छै, कृष्णक देने छै तऽ कृष्णक जन्म अहाँ ओहि कृष्णकसँ रिलेटिव अहाँके कहानी छै ओहिमे, सही यऽ, कथा यऽ। 39 देख लियौ, पुरुष परीक्षा मूल कृति अछि, संस्कृतमे अछि, ओकरा अनुवाद केने छथि चंदा झा। ठीक छै, अलग अलग अहाँके भाषामे ओकरा अनुवाद कयल गेल अछि। बड़ अरे जतन से हम सिया धिया पोसलहुँ, समदाउन अछि, ऑप्शन बी सही यऽ। जीवन यात्रा पुरस्कृत अछि साहित्य अकादमी सँ, साहित्य अकादमी सँ अछि। आत्मकथा अछि हरिमोहन झा के, सही यऽ। टूटैत किलक जात में कथा के आधार पर पति के त्याग देने छथि। तऽ एतऽ देखियौ हमरा विचारसँ ई जे अहाँके भऽ जायत रागिनी भऽ जायत, आओर एकर साक्ष्य हम अहाँके पठा देब, रागिनी भऽ जायत। एहिपर अहाँ चैलेंज कऽ सकै छी, एहिपर चैलेंज कऽ सकै छी। 43 देखियौ, समीक्षावृत्ति निबंध अछि रमानाथ झा के, सही अछि। प्रतिपदा लिखने छथि सुरेंद्र झा सुमन, ऑप्शन बी सही यऽ। जीवन यात्रा अध्याय में विभक्त अछि 11 अध्याय में, सही यऽ। ओइनवार वंशक अंतिम राजा अछि कंस नारायण, इहो सही यऽ। ठीक छै, सही यऽ। चलू अगिला प्रश्न अहाँ सब देखियौ। अगिला प्रश्न अछि आरण्यक उपन्यासक अनुवाद करने छथि केशकर ठाकुर, ऑप्शन बी भऽ जायत सही यऽ। 48 भऽ गेल वर्ण रत्नाकर, वर्ण रत्नाकर मुख्यतः कलोल में अछि, 8 कलोल में, ऑप्शन सी सही यऽ। परिचायिका लिखने छथि भीमनाथ झा, ऑप्शन बी सही यऽ। हमरा लग रह प्रकाशित अछि मैथिली अकादमीसँ, सही यऽ। ठीक छै, सही यऽ। अगिला भऽ गेल 51 भऽ गेल। 51 देखियौ, मैथिली बाल पुरस्कार पुरस्कृत छथि अनमोल झा के अछि लाइक जो फूल आकाश काव्य संग्रह में 2021 में भेटल छै बाल पुरस्कार, सही यऽ। मैथिली थिक साहित्यिकी भाषा, ठीक यऽ, ऑप्शन सी भऽ जायत। 53 देखियौ, वएह छै, ओतऽ 2 बेर ई प्रश्नके दोबारा रिपीट केने छै। प्रश्न संख्या अहाँके हम कहने छलहुँ, प्रश्न संख्या अहाँके 2 छल, ई अहाँके पेपर 1 के भऽ गेल। पेपर 2 के जे छै से हम वीडियो अहाँके जस्ट बनाबै छी और ई पेपर 1 के बना रहल छी। माध्यमिक अछि, उच्च माध्यमिक के हम बना रहल छी, उच्च माध्यमिक में कोन कोन गलती छै ओहो पर हम बना रहल छी। तऽ देखियौ ई प्रश्न सेम छै, यानी वर्गीकरण होइत या प्रकार होइत या, ठीक छै। तऽ ई 2 रूपक भऽ गेल, रूपक आधार पर छै, ओतऽ अहाँके रूपक आधार पर अहाँके 2टा भऽ जाइ छै। ओतऽ खाली देने छै भाषाके वर्गीकरण अहाँके प्रकार होइत अछि, तऽ ओतौ अहाँके 2 होबाक चाही। तऽ एहिपर अहाँ ई तऽ चलू ठीक छै, एहिपर तऽ कोनो चैलेंजे नहि करबाक छै। चलू, पृथ्वी पुत्र लिखने छथि तऽ ललित, ऑप्शन 54 के भऽ गेल ललित, सही यऽ। अतीत कोन विधाके संग्रह अछि? तऽ अतीत अहाँके भऽ गेल कथा संग्रह भऽ गेल, ठीक छै, ऑप्शन सही यऽ। ध्वलक छाया ग्रहणी कैलक गमनक रोधमे छायासँ के धैलक, तऽ सिंहिका भऽ गेल अहाँके, मिथिला भाषा रामायणसँ अछि और ई अहाँके सुन्दरकाण्डसँ लेल गेल अछि, सिंहिका अछि, सही यऽ एकर उत्तर। पत्रहीन नग्न गाछ कृति छनि यात्री जी के, वैद्यनाथ मिश्र यात्री के, सही यऽ। एकावली परिणय अछि बद्रीनाथ झा के, ऑप्शन डी सही यऽ। 59 देखियौ, परिजात हरण अछि तऽ कीर्तनिया नाटक यऽ, ई सही यऽ, ठीक छै। कैंडिडेट सेहो अहाँके बी लगौने छथि। ललितक पूरा नाम भऽ गेल ललितेश मिश्र, देख लेबनि हमर पी डी एफ में ई देल गेल अछि, सही यऽ। एहि बेर अहाँके प्रश्न हिनकर पूरा नामसँ पूछि लेल गेल अछि। रमणीयार्थ प्रतिपादक शब्द काव्यम कहने छथि, जगन्नाथ कहने यऽ, सही यऽ, वी वी आई यऽ, ठीक छै, भऽ गेल यऽ, ई सब सही यऽ, ठीक यऽ, कोनो दिक्कत नहि। कतेक डारि पर संस्मरण अछि, सही यऽ, ठीक छै। एहिपर साहित्य अकादमीसँ पुरस्कार भेटल छनि 2008 में मंत्रेश्वर झा के, मंत्रेश्वर झा के, ठीक छै, मंत्रेश्वर झा के साहित्य अकादमीसँ पुरस्कार भेटल छनि। विद्यार्थी के एहि बेर अहाँके व्याकरण प्रश्न बहुत कम पूछने यऽ, नहिए के बराबर बुझियौ पूछने यऽ। विद्यार्थी केर संधि विच्छेद होइत अछि विधा जोड़ अर्थी, ऑप्शन बी सही यऽ। राजा शिव सिंह समकालीन छलाह विद्यापति के, ऑप्शन बी ठीक यऽ, हुनकर मित्र सेहो रहथिन। चंद्र रचनावली के संपादक या विश्वेश्वर मिश्र, सही यऽ, ठीक छै, ऑप्शन सी भऽ जायत। 16 देखियौ, 66 देखियौ, 66 के भऽ गेल, 66 भऽ गेल अहाँके दखल कब्जा शब्द कोन कोन भाषासँ मैथिलीमे आयल अछि? अरबी फारसी अहाँके सही यऽ, ठीक छै। ई अहाँके क्यूजोमे हम पूछने रही जे पेट विद्यार्थी रहथिन, और बाकी देख लियौ अहाँ सब, ई सही यऽ। चित्र लिखा अनुमाने हम, हाँ, हमहूँ नगर पूजिया पछवाने लिखने छथि अमृतकर, अहाँके अमृतकर के ई पाँति अछि, सही यऽ, ठीक छै। परिजात हरण नाटक में परिजात नामक अछि फूलक गाछ, सही यऽ। भाषा वैज्ञानिक छथि, तऽ देखियौ ई हमरा अहाँके कन्फ्यूजन यऽ एहिपर, अहाँ सब जे छै से शैलेन्द्र मोहन झा भाषा वैज्ञानिक कहाँ छथि अहाँके, ई अहाँके जे छै से एहिपर अहाँ चैलेंज कऽ सकै छी, एकर हम साक्ष्य अहाँके पठा देब, बिल्कुल हम एकर साक्ष्य अहाँके पठा देब, एहिपर अहाँ चैलेंज कऽ सकै छी, ठीक छै। ई अहाँके 69 भऽ गेल, एकर हम साक्ष्य अहाँके पठा देब। पुरुष परीक्षाक अनुवादक छथि चंदा झा, सही यऽ। 71 देखियौ, 71 भऽ गेल। राज तरंगिणी, राज तरंगिणी नहि हेतै, राग तरंगिणी हेतै। संगीत काव्यक सही यऽ, एकर ऑप्शन बी भऽ जायत। स्वरूपक आधार पर काव्यक भेद अछि 2, दृश्य काव्य सर्वकाव्य अहाँके भऽ गेल, ऑप्शन बी भऽ जायत। प्रयत्न लाघव यानी प्रत्यन लाघव अहाँके भाषा विज्ञानमे छै। अहाँके एकर प्रयोग कयलासँ सहज आसान भऽ जाइ छै। ठीक छै, कम समयमे जे छै से अधिकसँ अधिक प्रयोग करै छै, तऽ प्रयत्न लाघव सहज भऽ जाइ छै। ठीक छै, एकर उत्तर अहाँके सहज भऽ जायत। 74 देख लियौ, मैथिली कथा धारा प्रकाशित अछि। 74 के अहाँके भऽ जायत मैथिली कथा धारा प्रकाशित अछि, तऽ सही यऽ, साहित्य अकादमी दिल्लीसँ भऽ जायत। ठीक छै, आओर सम्पूर्ण रघुवंश जे कालिदासके छै ओ कतेक सर्गमे अछि? 19 सर्गमे यऽ, ऑप्शन सी सही यऽ। रामकृष्ण झा किशुन सम्पादित पोथी अछि मैथिली नवकविता भऽ गेल। ठीक यऽ, ऑप्शन सही यऽ। ठीक छै, और साउन पछवा भादव पुरिवा आश्विन बहे ईशान कहने छथि, डाक घाक कहने छथि, ऑप्शन ए सही भऽ जायत। अलंकारक भेद अछि, अलंकारक भेद अछि बी, यानी 3 टा अहाँके भऽ जायत। ठीक छै, ऑप्शन बी भऽ गेल सही यऽ। 79 देख लियौ, 79 के भऽ गेल मिथिला सीमाके उल्लेख सर्वप्रथम कयलनि, तऽ एकर अहाँके भऽ गेल एकर अहाँके चंदा झा भऽ जायत। ठीक छै, ई अहाँके गलत अछि और एहिपर अहाँ चैलेंज कऽ सकै छी। ठीक छै, चैलेंज कऽ सकै छी। अहाँ कहब जे काजे नहि कि पानि डेंगाबी, और देख लेबनि अहाँके ई अहाँके जे हम अपन हार्ड कॉपीमे अहाँके देने रही पाँती अहाँके भेट जायत। उपेंद्रनाथ ठाकुर मोहन के जे छै से पाँती अछि, देख लेबै पाँती अहाँके हम देने छलहुँ कावलामे। अहाँ कहब जे काजे नहि कि पानि डेंगाबी। ठीक छै, तऽ ई अहाँके उपेंद्रनाथ ठाकुर मोहन के यऽ सही यऽ। नाटक युगसँ अभिप्राय यऽ। ठीक छै, अभिहित होइत मध्यकाल। ठीक यऽ, ऑप्शन 82 भऽ गेल। करुण रसक स्थायी भाव थिक शौक, ऑप्शन डी सही यऽ। 83 भऽ गेल, 83 भऽ गेल। समीक्षा वृत्ति लिखने अछि डॉक्टर प्रोफेसर रमानाथ झा। ठीक यऽ। 84 देख लियौ, मुख्य रूपसँ सिद्धाचार्य लोकनिक संख्या छल 84 गोट, सही यऽ, ऑप्शन बी। 85 देखियौ, हरिमोहन झा के मृत्यु भेलनि 1984 ईस्वी में, सही यऽ। 86 देखियौ, विदेशी शब्द थिक बट्टन, सही यऽ। 87 अछि। अतीत कथा संग्रह में कुल कथा के संख्या अछि 13 टा, सही यऽ। राग तरंगिणी के उद्देश्य अछि संगीत शास्त्र ज्ञान, ऑप्शन बी सही यऽ। कालिदासक कृति अछि रघुवंश, सही यऽ। ऐतिहासिक दृष्टि से मैथिली साहित्यक विभाजन कयल गेल अछि, इहो देख लियौ पूरा ए टू जेड। एहिमे हमरा लगैया जे मोटामोटी जे 99% जे छथि पूरा नोट्स जे अछि, 1% एक दूटा छै जकरा हम इंक्लूड नहि केने रही, लेकिन ओहो अहाँके इंक्लूड कऽ देल जायत। जे पाँती एक आध दूटा छै तऽ ओ अहाँके जेना अमृतकर के पाँती सब अहाँके कनि एक्स्ट्रा बाहर से पूछि लेने छै, बाँकी 99% अहाँके पूरा वएह ठामसँ अहाँके पूछल गेल अछि। ठीक छै, ऐतिहासिक दृष्टिसँ साहित्य के विभाजन कयल गेल अछि 3 काल में, ऑप्शन बी सही यऽ। 91 देखियौ, मैथिली बोली अछि छिक्का छिक्की, सही यऽ, ऑप्शन ए सही यऽ। 92 देखियौ, रघुवंश कोन विधाक रचना अछि? महाकाव्य, ठीक यऽ, सही यऽ। तकर बाद देवोत्पत्ति सिद्धांतक संबंधित अछि, तऽ एकर जे छै से अहाँके भाषाके विकाससँ, भाषाके विकास अहाँके भऽ जायत, भाषाके विकास ई प्रश्न अहाँके हम डाउटमे राखै छी। एहि प्रश्नके जे छै से उत्तर जे छै अहाँके कन्फर्म कऽ देल जायत अहाँके ग्रुपमे हम मैसेज कऽ दै छी। आओर जँ एहिपर चैलेंज करैके रहतै तऽ एहिपर अहाँ चैलेंज कऽ सकै छी। ठीक छै, 93 नम्बरके मध्य मिथिलामे बाजल जाइत अछि मानक मैथिली, स्टैंडर्ड मैथिली अहाँके बाजल जाइ छै। ऑप्शन डी सही यऽ। 95 भऽ गेल विशिष्ट पद रचना रीति कहने छथि वामन, अहाँके सही भऽ गेल, ऑप्शन डी भऽ जायत। भाषा कहबैत अछि लोक व्यवहारक प्रयोग, इहो देख लियौ, सबटा हम क्यूज आरमे पूछने रही अहाँके, सही यऽ। मैथिली भाषा शास्त्र पोथी लिखने छथि धीरेन्द्र नाथ मिश्र, सही यऽ। आधुनिक कालक जनक छथि, एहिपर चैलेंज करू, आँखि बंद कऽ के एहिपर चैलेंज करू, नंबर बढ़ि जायत। ठीक छै, चंदा झा भऽ जायत, कविश्वर चंदा झा ऑप्शन सी भऽ जायत। एकर साक्ष्य अहाँके हम पठा देब। राग तरंगिणी पोथीके रचयिता अछि, ऑप्शन सी अहाँके भऽ जायत, इहो अहाँके सही यऽ। ठीक छै, हरिमोहन झा के साहित्य अकादमी से पुरस्कार से सम्मानित अछि जीवन यात्रा पर, सही यऽ। और एहिमे देखियौ पार्ट 2 भऽ गेल, तऽ पार्ट 2 के हम नेक्स्ट वीडियो अहाँके अपलोड करबा दै छी। पहिने अहाँ मैथिलीके साक्ष्यके एकत्रित करू, तकर बाद हम अहाँके पार्ट 2 के जे छै से नेक्स्ट वीडियो हम अपलोड करै छी। और पेपर 2 के हम सेहो नेक्स्ट वीडियो हम अपलोड कऽ रहल छी। फिलहाल ई पेपर 1 के अछि। ठीक छै, चिंता करबाक कोनो आवश्यक नहि छै। जिनका 1-2 नंबर घटि रहल यऽ, चैलेंज करियौ, नंबर बढ़ि जायत, पुनः जे छै से एलिजिबल भऽ जायब अहाँ BPSC के लेल। और जहाँ तक हम देख रहल छी क्वेश्चन अहाँके बहुत बढ़िआँ पूछने छै, कोनो बाहरी प्रश्न नहि छै, सिलेबस से विदाउट अहाँके प्रश्न एकोटा नहि छै। तऽ कम से कम अहाँके सबके मैथिलीमे एहिमे बढ़िआँ नंबर अयबाक चाही। और BPSC के क्लास अब अहाँके शुरू भऽ गेल यऽ। जे भी विद्यार्थी जेना तैयारी करऽ चाहै छी लागि जाउ तैयारीमे। और जँ मैथिली एकेडमीसँ अहाँ बैच लेबऽ चाहै छी तऽ 82 10 28 8 00 7 पर मैसेज कऽ कऽ छोड़ि देबनि, अहाँसँ सम्पर्क कऽ लेल जायत। धन्यवाद। अगिला हम वीडियो बहुत जल्द लऽ के आबि रहल छी। एकरा अहाँ शेयर कऽ दियौ ताकि जे विद्यार्थी के चैलेंज करबाक छै, जिनका लग ई वीडियो तक नहि पहुँच रहल छै, ई वीडियो नहि पहुँच रहल छै, हुनका लग तक ई पहुँचै। धन्यवाद।